कटि रहल छै। लै छै ने बच्चा। फोटो शूटिंग भऽ रहल है। देख, जेहन केक लेबै ऑर्डर दियौ, रेडीमेड। सुप्रभात, जय माँ भद्रकाली, जय श्री राम। स्वागत अछि फेरसँ एक बेर हमर नवका टटका ताजा ब्लॉगमे। की हाल चाल अछि? आशा करै छी जे सुन्दर हैब, स्वस्थ हैब, खुश हैब, मस्त हैब। हमहूँ स्वस्थ छी, खुश छी, मस्त छी। पूजा समाप्त भऽ गेलै, आब जा रहल छी भगवतीपुर। अर्णवके बर्थडे छियै तऽ कनि केक लऽ लेबै। बनल रहू ब्लॉगमे, देखैत रहियौ आगू आगू आओर की सब होइ छै। पहुँच गेलहुँ भगवतीपुर केक लै लए। देख लियौ कते सुन्दर केक बनेल है भाई साहब। इएह केक छियै। एखन हमसब भगवतीपुर मार्केटमे छी। ई हमर सबके पेटेंट दोकान अइ। बर्थडे के सारा सामग्री भाई साहब एहिठाम रखै छथि। सबटा चीज भेट जायत, रंग बिरंगके केक, जते गिफ्ट आइटम होइ छै। आ हिनकर बात विचार व्यवहार एतेक कुशल छनि जकर वर्णन नहि हुए। अगर अहाँ आबै छी भगवतीपुर मार्केट तऽ जरूर एक बेर हिनका सेवाके मौका दियौ। एक बेर एबै तऽ अहाँ बार बार एबै। हिनकर व्यवहार बहुत सुन्दर छनि, कुशल छनि आ बड़ा नीक सुन्दर बनबै छथि केक सब, चॉकलेट सब एक से एक। देखियौ ने कि झलक देखबै छी अहाँके। देखियौ टेडिस बियर सब रखने छथि, खिलौना तिलौना जते जे छै ब्रांड के चॉकलेट सब भेट जायत। नहीं मैडम, नहीं करना है। सुंदर। नहीं मैडम, thank you, बस मैंने वैसे ही ट्राई किया। इएह छियथि भाई साहब हमर दुकानदार। जी। देख लियौ ऑर्डर दऽ रहल छै अपन जन्मदिन के। आइसक्रीम सब एक से एक भेट जायत। देख लियौ सब ब्रांडेड। देख लियौ एक से एक बिस्किट, केक, सुन्दर। जेहन केक लेबै ऑर्डर दियौ, रेडीमेड रेडी कऽ कऽ सेहो रहै छै आ किछु मिठाइयो भेटत। ग्राहक सब बराबर हिनकर रहै छथिन, भीड़ भाड़ रहै छनि सुन्दर आ दोकानो बहुत सुन्दर छनि। जखन लेबाक हुए अहाँ सब आउ ओहि दोकान, ऑर्डर दियौ आ लऽ लिअ। आ बनलो बनायल रहै छै, जेहन तकबै तेहन केक भेट जायत, हर सामान बर्थडेके भेट जायत, आइसक्रीम सब एक से एक भेटत। हमसब बराबर अबै छी एहिठाम लै लए। भऽ गेल भगवतीपुर मार्केट, बहुत डेवलप कऽ गेलैए। सामान पैक कऽ भऽ गेलैए, लऽ गेलखिन हेँ छोड़ै लए गाड़ीमे। राहुलो घुमि रहल है मार्केटमे। सामान सब लऽ लेलहुँ, आब चलल जाय। गाम में जो नहीं पहुँच गेलहुँ गाम, आब तैयारी भऽ रहल छै। जे बौआ तैयार भऽ गेलथि हे अर्णव जी केक कटै लए। पिताजी एखन हुनकर तैयारिएमे जुटल छथिन, देखै छियै। आ तते फोटो शूट हेतै। देखियौ वैष्णवी अपन फोटो शूट करैमे लागल है। बर्थडे बॉय संगे सबके फोटो देखियौ, सब शूटिंग करवा रहल छथि। आ बर्थडे बॉय एहन है जे रंग बिरंग के मुंह बना रहल है अपन। देखियौ अब काकी अपन पोता के केक कटवा रहल छथि। देखियौ बस हो गया बेटू, पक जाओ, छोड़ दो, पकड़ देना। लो हिला दो। हाथ से पकड़। केक कटि रहल छै। हैप्पी बर्थडे हैप्पी बर्थडे। देखियो देखियो। आओ अर्णव। चलो अर्णव, इधर आओ, जाओ तुम लोग, जाओ तुम लोग, जाओ। मुँहे तेना बिगड़ा लै छै आ ने जाओ बच्चा। बेटू, सटू ना। फोटो शूटिंग भऽ रहल है, देखै छियै सब रंग बिरंग के मुँह अपन बनबै छथि। आ बच्चा देखियौ हमर बौआ रक्षिता के केक खुअबैमे बेहाल अइ अपन। जाओ। हाँ, दो लिया, वह से नहीं छुबे। चल। गिफ्ट सब देखियौ कते रंग बिरंग के भेटलनि हँ अर्णव जी के, दूर दूर से एलनि हँ गिफ्ट। देखे आ गया। फोटो शूटिंग भऽ रहल है, देख रहल छी ने? देखलियै ई बर्थडे बॉय के? अरे देखियौ बेटू, केक तुम उठेलकै, गिफ्ट दो खा तो लेलकै अपना। अपने। चलो। देखियौ ये दो। आब गिफ्ट दऽ रहल छै। रुक। एकरा हँसिए नहि आबि रहल छै ने। आइ रोबोट बनल छै। हँ, गिफ्ट पर गिफ्ट भेट रहल छनि अर्णव जी के। बहुत बहुत सामने। बर्थडे भेल समाप्त। आब हमसब केक के इंतजार में छी जे कखन कटि कऽ एतै आ एकदम देबै ठंडा ठंडा केक। बाबा रे। अहूँ सब इंतजार करैत रहू। तब तक केक कटला के बाद खेनाइ पिनाइ खेलहुँ हेँ कि बरखा हुअ लगलै खूब जोरसँ। जेना तेना जे छै से भागल एलहुँ हेँ, भिजियो गेलहुँ हल्का फुल्का आ फेर बारिश शुरू भऽ गेलै। तऽ ब्लॉगके दै छियै एते विराम। आशा करै छी जे ब्लॉग नीक लागल हैत अहाँ सबके। नीक लागल हुए तऽ लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब कऽ देबै। भेटै छी फेर नवका ब्लॉगके संग, तब तकके लेल दिअ इजाजत। देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद। अपन ख्याल राखब। शुभरात्रि। जय माँ काली, जय श्री राम। Monday, Tuesday, Wednesday, Thursday.